और सब गोटे जुड़ू। आब कतेक दूर धाम यो बाबा, आब कतेक दूर धाम। मुरारी चौधरी हाय। और सब गोटे के नमस्ते, नमस्कार और प्रणाम है। और सब गोटे जुड़ू। Rajnikant funny video hi hi Ravikant भाई, रविकांत फनी। हाँ की हाल छै बौआ? प्रणाम। हाँ प्रणाम बाबू, प्रणाम। की हाल छै? की हाल छै भाई जी? बहुत बढ़िया छै, अपन कहियौ। सूरज झा ऑफिशियल, हर हर महादेव जी, हर हर महादेव सूरज जी। और आइ आयल छी हम किछु विशेष बात के मुद्दा के लऽ कऽ लाइव आयल छी। की हाल छै भाई? बहुत बढ़िया। और सब गोटे जुड़ू और जे भाई सब देख रहल छी प्लीज अहाँ सब एक एक शेयर कऽ देबै। भैया पोस्टर ओके ठीक छै, बादमे बात करै छी सबके बारेमे। अहाँके पोस्टरके सॉन्ग बहुत बढ़िया चले, thank you Murari Chaudhary जी। अच्छा मुरली चौधरी जी छथिन, मुरली चौधरी, thank you भाई। एगो शिक्षा दिवस पर गीत बनाओ भैया। बिल्कुल बिल्कुल। और अहाँ सबके बताबी जे हमर गाना कहने रही परसू हम अहाँके लाइवमे जे हमर गाना काल्हि आबै छै, लेकिन किछु कारणवश नहि आबि पायल, गाना रिलीज नहि भऽ गेलै, नहि भऽ पेलै ओ गाना। हमर एकटा बहुत बढ़िआँ गाना छै अहाँके, बहुत बढ़िआँ दिलसँ गेलहुँ यऽ। आओर हम केना कहब अहाँके नीक लागत, लेकिन उम्मीद करै छी अहाँ सबके बहुत नीक लागत। आओर ई गीत आबि रहल अइ बी के सी ऑफिशियल, हमर जे राइटर छथि, हमर भाय छथि, हुनका चैनलपर आबि रहल छै, जे गानाके लिखने छथिन। बहुत बढ़िआँसँ सजेने छथिन गीतके, ओहिना हम प्रयास केलहुँ गाबैके। आओर ओहिना आब अहाँ सबके जेहन लागै, लेकिन उम्मीद कहि रहल छी जे अहाँ सबके बहुत नीक लागत, पूरा हमरा आशा अइ। एम के सी प्रणाम प्रणाम प्रणाम। S M Shankar hi hi हाय, क्या बात है। तऽ गाना काल्हि आबि रहल छै, एगो बहुत ब्लास्ट गाना छै। काल्हि अहाँके लगभग 9 9:30 के बीचमे, यानी कि 9:30 बजे फाइनल ये गाना आबि जायत। यूट्यूब पर चेक कऽ लेबै, बी के सी ऑफिशियल चैनल एक पर आयत अहाँके। बहुत बढ़िआँ गाना छै आओर अहाँ सब जरूर सुनायब गीतके कनि। बहुत बढ़िआँ गीत छै। रहियै हम माई के भगा लागे, जान बनाई देल पगल, कहन कोन लेलही। बढ़िआँ गाना छै। कहन कोन जन्म के लेला बदला गे। मुरली चौधरी बाथू भसोर जी जी बिल्कुल बिल्कुल छै जी सर यौ। और एगो परिचय कराबी, हमर एगो छोट भाई बहुत नीक गबै छथि, और नीक नहि कहैके चाही, अहाँ सब प्यार दुलार दऽ रहल छी बेचाराके, बौआके, बहुत नीक गबै छथि। हिनकर नाम छनि राजन प्रेमी। देखियौ। नमस्ते, नमस्कार, प्रणाम। बहुत बढ़िआँ मेहनत करै छथि बेचारा और अपने स्टूडियो पर लगभग आबि रहल। कहलियै एते रहू बौआ, किछु हमरो हेल्प करब और प्लस गाना उना अपन गाबैके छै की। हाँ। तब की सब कहबै? हाँ, इतना कि अहाँ सब गाना सुनै छियै, प्यार दुलार दै छियै, इतना बहुत छै। आ बिल्कुल ई बौआके सपोर्ट करियौ कि बहुत नीक गबै छथिन। राजन प्रेमी नाम छै हिनकर। और और हमर अखन मालिक जी नहि एलथि यऽ। S M Shankar official D N G recording studio, बहुत नीक, thank you thank you. Yes कहना कोन जन्म के लेला लागे चल बना देल। तऽ काल्हि अहाँ सब देर नहि करबै, जे भाइ सब नहि केने छी सब्सक्राइब, ओ सुपर, ओहो संदीप संदीप जी जुड़ि गेल छथि, thank you मालिक। अहाँके तऽ एकदम जय जय छै मालिक। बहुत गाना सुनै छी, हमरा बहुत खुश होइए भाइके गाना सुनै छी एकदम डीजे पर। की हो ई बौआ कहलखिन जे खूब आइ छै, कहलियै बिल्कुल एकदम बड मेहनत करै छथि भाइ हमर, जय हो। प्रणाम प्रणाम मालिक प्रणाम, की हाल छै? संदीप भाई के फेसबुक पे गाना गा। अच्छा, ये जुड़ गेल छथि हमर गुरुजी मालिक, हमर बड़का भैया। दिवाली के शुभ अवसर पर कुछ नया सॉन्ग बनाओ। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। और आरसी हेलो जी sir, hello Sandeep, nice, thank you. के कहना कोन जन्म के लेला लागे तू बना देल पगला माई के बोला पैर के। छठ पूजा के भी जी जी बिल्कुल बिल्कुल, छठो के बंद है। Welcome Raghav भाई, thank you sir, thank you. S K studio सहयोगी, thank you. Virendra Kamat जी, ओहो ओ दिन पता नहीं चलल, बड़का भैया छथिन, प्रणाम भैया। S M Shankar ji, song sad, बिल्कुल सैड सॉन्ग आ धूमो धड़क्का हेतै। लगन आबै दहो ने, तैयारी भऽ रहल छै, सॉरी तैयारी भऽ रहल छै, एकदम धूम धड़क्का हेतै। बराती वाला गाड़ि तऽ फलना चिलना, दुल्हा दुल्हन के जे मतलब नहि होइ छै अहाँके गाली उली, ठीक छै, शादी उदी वाला सब रंगके गीत हेतै। बस अहाँ सब सैड सॉन्ग गर्दा उड़ा दियौ मिथिलाञ्चलमे। बिल्कुल मालिक, अहाँके कृपा, हमर जे भाइ सब देख रहल छथि हिनका सबके कृपा रहलै तऽ बिल्कुल। के साथ छोड़ला केहन तुम गोज पहर, घर दुआर छोड़ के अपन भटकै छै के रोड पर। सच में सही बात छै, बिल्कुल हकीकत ही दिल से मतलब बनायल गेलैए गाना, बुझलियै। और कहीं ने कहीं लागैए, हमरा तऽ नहि मालूम यऽ, लेकिन लागैए कहीं ने कहीं कोनो रियल घटना जरूर छै। हमको भी सपोर्ट करो कमरे राजा, बिल्कुल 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 भाई, बिल्कुल सपोर्ट किया नहीं, हम हमेशा छी सपोर्ट में कि बस कनि एहि दिनमे छै अहाँके बिल्कुल बहुत बार बिल्कुल सब भाइके सपोर्टमे छी कि अहाँ सब ध्यान देने रहियौ। और बढ़िया बढ़िया गीत सब आबि रहल छै अहाँके की भाई, बौओके विश्वकर्मा पूजा वाला गीत सब की कोन गीत छै? बाबा विश्वकर्मा एलै चलू भौजी पूजे, क्या बात है, हुनकर महिमा महान गुण। ई गाना दुनू भाई के साथ है। कहलखिन भैया जे कनि हमरा संग गाबि देबै, कहलियै बिल्कुल एहन बात नहि छै, बुझलियै। सब कृपा अहाँ सबके छलै, एहन नहि छलै मार्केटमे। बिल्कुल किछु दिन पहिले अहाँ एकदम बाजल रहै गाना, और भाई कहलखिन जे गाबै लए, कहलियै बिल्कुल बिंदास गेबै। की केना छै गाना? बाबा विश्वकर्मा एलै चलू भौजी पूजे। हाँ, बाबा विश्वकर्मा तऽ हेबे करतै बाबाके, लेकिन अहाँ सब याद राखब कल 9:30 बजे रिलीज हैत बीकेसी ऑफिशियल गोली पर, गोली में ठीक छै। के भजन गुंजे। चल बना देल पगला के कहना कोन जन्म के लेला लागे तू बना। की हाल चाल राघव जी? हम भाईजी बहुत बढ़िया, अपन कहियौ। एम के सी नाम काफ़ी छै बी के सी, बिल्कुल बिल्कुल मालिक के जवाब नहीं मिथिलांचल में, मिथिलांचल की बहुत जगह। मालिकके जवाब नहि, बहुत मेहनत करै छथि। आओर तहिना हमर श्रोता भगवान सब प्यार दऽ रहल छथि हुनका। केना छियै? हँ प्रणाम सर, बहुत बढ़िआँ कृपा छै। अक्षय भाइजी हमर जुड़ि गेल छथि, बहुत बढ़िआँ मालिक कृपा अहाँ सबके रहतै तऽ केना, एकदम बहुत मस्तीमे रहै छी सर। भरत मंडल, अच्छा अच्छा, पप्पा जुड़ल, हमर पप्पा जुड़ल छथि, प्रणाम पप्पा। तऽ याद राखब अहाँ सब काल्हि मनीष देवरिया हाय हाय, की हाल छै मनीष जी? हेलो भाई जी, भाई कहियो की हाल छै? आओर एहि दिनमे प्रोग्रामो सब होइवला छै, हम बतायब अहाँके लाइवमे, ठीक छै? आसपास समझ जे भाइ सब जुड़ल छथि जरूर आयब प्रोग्राम सबमे। एहि दिनमे प्रोग्राम सब छै अहाँके जरूर। हम अहाँ सब कहैत रहै छलियै, कोइ भाइ सब कहै छथिन जे प्रोग्राममे कहै नहि छियै। अक्षय भाइके बी के सी के तरफसँ प्रणाम, हमरो तरफसँ भैया जीके एकदम प्रणाम। बी के सी के दिल टूटि गेलै छै यौ, आब पता नहि हमरा कहबो नहि करै छथि की भेलै ने, खाली सैड सॉन्ग लिखै छथिन, बुझलियै? कहलियै डी जे वला दियौ ने यौ मालिक, लगन सब आबै छै तऽ नहि नहि खाली सैडे सॉन्ग। कहलियै कोइ बात नहि, अहाँ जे कहेंगे हम जरूर करबै। की आप ठीक हैं जी? बहुत बढ़िआँ छी, लव यू भाई, लव यू। रियल घंटा है भैया जी बी के सी। अच्छा अच्छा, फुल सपोर्ट भाई, thank you भाई, लव यू दिल से अहाँके मनीष जी। आओर अहाँ सब एक एक शेयर कऽ दियौ प्लीज, सब गोटे एक एक शेयर कऽ दियौ अपना व्हाट्सएप पर, एके बेर कऽ दियौ मैसेज कोनो ग्रुपमे की। तऽ याद राखब एल्बमके नाम की छलै? कनि मालिक एल्बमके नाम कनि बी के सी सर कनि अपने कनि कहि दियौ, बुझि रहल छी पगलीके पगला, मतलब कोनो ध्यान नहि देलियै हम एल्बमके नाम पर, कनि अपने कहि देबै, कनि कऽ दियौ, लिख दियौ कनि। आओर रहिए अब भगला बनेली पगला, क्या बात है। Full support M K C, love you. आओर आइ एकदम अहाँ सब जे गीत सब सुनैके लेल चाहै छी बिल्कुल हम प्रयास करब कि हमर भक्ति गाना, ओना हम बचपन से छी एकदम भक्ति भजनमे कि ना, भक्ति गाना प्रयास है जे बढ़िआँ बढ़िआँ एहिबेर कऽ रहल छी, लेकिन नहि लागि रहल यऽ किएकि किछु प्रोजेक्ट अलग हम तैयारी करैमे लागल छी कि। B K C only writer sad के लिए नहि नहि रुकू ने, सैड तऽ लेकिन लगनमे कहाँ छोड़बै हिनका, भैया जे लिखिए उठा पटक कनि मतलब पर्देमे रहतै गाना सब, ओहन बात नहि छै। आब देखियौ कोनो गाना कहलहुँ ने नीक या खराब नहि होइ छै कि जिनका जे नीक लागै छनि से सुनै छथिन अपना सर्च कऽ कऽ। जखन पूजाके टाइममे मन्दिरके टाइममे भक्ति गीत सुनै छथिन, डांसके टाइममे एकदम भैया हो क्या बात है। की हाल छै यौ राघव भैया? हाँ भैया बहुत बढ़िआँ भैया, क्या बात है, नमस्ते प्रणाम। के छथिन? अच्छा बस ठीक छै, अपन बताउ जी? बहुत बढ़िआँ, हम तऽ शेयर कऽ देलहुँ भाइ जी। जी thank you भाइ, thank you Murali ji. एकटा गाना ओना दिलीप जीके छनि, देखिए अलग कम्पोजमे हम गाबैत रहै छी। विपत के मारि सँ गए हे गे, विपत के मारि सँ हम थौआ छी मागे, कोरा उठा ले तोहर, कोरा उठा ले तोरे बौआ छी मागे, कोरा उठा ले तोरे बौआ छी मागे। भक्ति गीतमे हम अहाँके एक्सेस रहै छी बचपनसँ, बतेने आब जो ने हम अहाँके कीर्तन भजन से एतऽ तक आयल छी आओर अहाँ सबके कृपा छै लागैए, आओर हम कृपा जँ रहतै तऽ आओर हम बहुत दूर तक लागैए हम जरूर जेबै। पगलीके भूलैवला जन्तर सुनाउ भैया। ओहो पगलीके भूलैवला जन्तर। अच्छा ई गीत सुनबै? ओना सुनाउ कि ऑडियो बजा दो? ऑडियो तऽ अहाँ सब सुनने हेबै ने। बिल्कुल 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 मालिक। हमर अक्षय भाइके दिल टूटि गेल छनि। अच्छा पता नहि कोनो पगली हमर अक्षय भाइके अच्छा हम तऽ ओहो दिन कहलियै हे भगवान पगली सबके कनि आत्माके शान्ति दिहऽ। प्रणाम भैया जी। जी प्रणाम प्रणाम। की हाल छै मनोज बाबू? पी एस फिल्म सॉन्ग। अच्छा अच्छा क्या बात है। तो हिन्दी बाजे पर मजबूर कऽ दै छह कि? कोई बात नहि छै। जन्तर रियल जन्तर वाला की ओनाहिते डुप्लीकेट वाला गाना? प्रणाम भैया जी। अच्छा अच्छा जी प्रणाम मनोज जी छथि। हँ तऽ बिल्कुल अहाँ सब याद राखब मालिक, अहाँ सब सब गोटे ध्यान देबै। काल्हि 9:30 बजे B K C writer, writer B K C official पर ई गाना हमर चलि जायत, ठीक छै? बहुत उम्मीद करै छी, बार बार कहि रहल छी। जन्म के लेला लागे चल बना देल बदला के कहना कोन जन्म के लेला लागे तू बना देल बदला। तऽ बस काल्हि ई पगलाके दुलार देबै अहाँ सब, कनि गानाके शेयर करबै कि हाथ जोड़िके विनती है अहाँ सब बस एक एक शेयर कऽ देबै, बहुत छै मालिक हमरा लेल, फुल सपोर्ट रहेगा भैया। Thank you Shatrughan ji. अपन मिथिलाके रिस्पेक्ट करैत अपन गाँवके नाम रोशन करू। बिल्कुल सर प्रयास करै छी। ये भैया फुल सपोर्ट रहेगा भैया, thank you, thank you sir. ओना डिमांड करू किछु भक्ति गाना अपना मैथिलीमे भऽ जाय की। ओ दिन अथीवला आओर एकटा गीतके बहुत अहाँसँ प्यार दुलार देलहुँ, जहिना कहलहुँ अहाँ सब सुनलियै, बहुत बहुत खुश भेलहुँ हम। तोरे के जे रहो दिल तो किया लगे लगे अपने हंसै छै गे पगली। अच्छा अच्छा एक मिनट कनि प्रॉब्लम यऽ। हँ तऽ कहै कहै छलहुँ जे ओ गीतके अहाँ सब बहुत सुनाउ, एगो दूगो सॉन्ग हमर अच्छा भए गेल दिल टूटेवला। अच्छा दिल टूटेवला हालमे हमर गीत एगो रिलीज भेल परसू, अहाँ सब बढ़िआँ ओहिके दुलार देलहुँ, प्यार देलहुँ, बहुत नीक लागल, मोन गदगद। बस ओतबे व्यू भऽ गेलै, बस काफी छै। आओर अहाँ सब बढ़ेबे करबै व्यू नहि, आशीर्वाद देलहुँ। तोरे के जे रहो दिल तो की अलग लगे अपने हंसै छै गे पगली हमरा कने लगे अपने हंसै छै गे पगली हमरा कने लगे। कानब नहि भाय अहाँ सब, सॉरी। मिथिलामे राइटर विकेश के नाम बा हिनकर मालिक जवाब नहि बुझलियै। आओर कहै छियनि माता रानी मैया भगवतीके हिनकर नाम एकदम आओर बाबाके कृपा तऽ एकदम पूरा मिथिलाञ्चल तऽ छै, आओर मिथिलाञ्चल भोजपुरीमे बदलि जेतै की, यानि कि ई नहि कहि रहल छी, अपना मिथिलावला गाना भोजपुरीमे छा जेतै, हिनकर एते नाम हेतै, हम कहै छियनि दिलसँ। माता रानीके कृपा बिल्कुल। नवरात्रि आबैवला छै आओर विकेशी भक्ति सॉन्ग पे ध्यान दियौ जी, बिल्कुल बिल्कुल जी, बिल्कुल अच्छे भाई, बिल्कुल सब रंगके गीत देथिन। आओर कहियौ अहाँ सब जंतर वाला गाना शंकर जी अहाँके लेल। देखै छी हम तऽ जनता लऽ लेने छी मालिक, अहाँ सब ध्यान दियौ जे फरमाइश केलखिन हन शंकर जी, जंतर लऽ ले भैया, बुझल? हम तऽ लऽ लेने छी। एगो पगला के पगली कानै छै, सुनो। बिल्कुल बिल्कुल शत्रुघ्न जी, गाना छलै एगो पगली के, है एगो पगली के, है एगो पगली के पगला कानै छै, बात तैयो नहि कनिको मानै छै। एगो पगली के पगला कानै छै, बात तैयो नहि कनिको मानै छै। आओर की छै? मिल गेलै उ दोसर के पाके। क्या बात है। अब हमरा कर पाबै छै। आ एगो पगली के पगला कानै छै, बात तैयो नहि कनको। भैया बड़ा प्रॉब्लम छी अहाँ। चलू, thank you. अहाँ सब सुनब एहि गीतके, बहुत बढ़िआँ धीरे धीरे जा रहल अइ रिस्पॉन्स गानाके, आओर उम्मीद कऽ रहल छी जे अहाँ सब आओर बढ़ेबै गीतके। वीडियो सॉन्ग, हँ बिल्कुल बिल्कुल। हँ भैया, प्रणाम भैया। बिल्कुल दऽ रहल छियै, कनि छै एहि बीचमे अहाँके कनि किछु प्रोजेक्ट सब तैयार कऽ रहल छियै, बुझलियै? जे बीचमे कनि प्रोग्राम सब अहाँके रहतै दुर्गा पूजा सबमे, एहि बीचमे अहाँके ओहि दुआरे किछु स्टॉप कऽ लै छियै अपना चैनलके लेल, ठीक छै? आओर बिल्कुल ताहिके बाद वीडियो पर बिल्कुल ध्यान देबै। अहाँ सब एते प्यार दुलार दऽ रहल छियै, केना नहि वीडियो जरूर बनेबै। एगो देखलियै बनेलियै खेतमे जाके, ओहिसे ब्रांड बनतै भैया, बिल्कुल एकदम। कनि कनि अहाँ सब मनोबल बढ़ैयौ ने, कनि कनि व्यूज एकदम लाइवमे से हम जाइ छी। बिल्कुल मालिक, गुड नाइट सर। अहाँके गुड नाइट सर। कियो सर अभी नहि जाउ से बिल्कुल आमंत्रित कऽ रहल छी अपने आउ घर पर मालिक, नहि जाउ। गे जान, एको बेर फोनो नहि केली। जाउ, अहाँके तऽ फोनबो नहि केली। बहुत नीक गाना छै। नो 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 ले गेलही गे। की छै अहाँके मालूम यऽ? मतलब स्टेज पर एक मिनट हमहूँ जंतर। अच्छा जी जी, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। Raj, very nice, thank you. Murli Chaudhary, जय हो। बिल्कुल मालिक, सुनबै छी सर, 2 मिनट अहाँके सुनबै छी गाना हम। अच्छा, ऑडियो तऽ अहाँके हम गाबि कऽ सुनबै छी, एक मिनट। जय हो, thank you thank you. Audio सुनाओ। अच्छा अच्छा, ऑडियो सुनाओ। बिल्कुल, हम वएह बुझते छलियै, अहाँ ऑडियो सुनाओ। लागै छै तऽ हमर भाय कोनो प्रॉब्लममे छथि, हमर बी के सी मालिक। हमरा नहि लागि रहल यऽ, लेकिन आब लागि रहल यऽ, किएकि ई सब गानाके डिमांड कऽ रहल छथि कि लव भाई thank you. जिस समस्या का कोई नहीं उपाय, उसका हल सिर्फ ओम। बिल्कुल बिल्कुल, बाबा पर कृपा एकदम छथिन कि तीनों लोक के स्वामी छथिन। और सही बात छै, बाबा अखनो कोई छथि या नहि छथि, लेकिन बाबा बाबाके कृपा एकदम बस। बाबा मैया रानी सब गोटे, एहन बात नहि छै, लेकिन बाबा एकदम विशेष छथिन अखन अपना। गे जान एको बेर ओना बोन केलही, ससुरबा जब से गेलही गे। बहुत बढ़िया। कनि ऑडियो नहि मिल रहल यऽ मालिक, बुझलियै? ऑडियो छै कोनो फाइलमे अहाँके। फाइनल सॉन्ग, फाइनल सॉन्ग। हम नहीं सही भेबै, हमर मन जे देखतै, हम नहि सही पेबै। बेवफा न्यू गाना, मैथिली सॉन्ग बेवफा। जी जी, नया गाना सब काल्हि नया गाना आबि रहल यऽ, बुझलियै? अहाँके सबके सुनै जन्म के लेला बदला चल बना देला पागला के, कहना कोन जन्म के लेला बदला तू बना दे। तऽ काल्हि हमर आबि रहल अहाँके writer B K C official पर 9:30 बजे रिलीज हैत। अहाँसब जरूर सुनब, बेर बेर कहि रहल छी। सारीसँ मणि तक सपोर्ट राघव भाई सारी। बिल्कुल बिल्कुल, thank you भैया। अहाँ तऽ बिल्कुल भैया जवाब नहि अहाँके। आओर की हाल चाल? ठीक छियै वीरेंद्र भैया? ओहि दिन हमरा कहले जे भाईजी भैयाके I D छनि। ठीक छियै ने भैया सब गोटे? हम शनि भाई बोले थे मैथिली बाबा गाना गाओ। शनि राज, अच्छा अच्छा, बिल्कुल बिल्कुल। और हमर बहुत खुशी, ओना ऑडियो लगे हेतै कि नहि, हमर संदीप भाईके गाना बहुत हमरा नीक लगैए। अहाँसँ दिल जे लगा कऽ बड़ी भूल भऽ गेलै, कोन कसूर भऽ गेलै यौ। बहुत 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 भाइके गाना बाजि रहल अछि, बहुत खुश छी हम। आओर बहुत बाजि रहल भाइके गाना। अहाँसँ दिल जे लगा कऽ बड़ी भूल भऽ गेल यौ। बहुत नीक गाना, जय जय हो। आओर एकटा इहो गाना छै, ओना तऽ भाइके बहुत सब गाना सुपर छनि, लेकिन एकटा गाना इहो गाना बहुत बढ़िआँ। कोन गाना सुनै छलऽ? अथीवला गाना, मतलब के छै दुनिया गे पगली, मतलब के छै यार, कोई नहि करतो हमरा जेना प्यार, मतलब के छै दुनिया गे पगली, मतलब के छै यार, कोई नहि करतो हमरा जेना प्यार। क्या बात है, बहुत बढ़िया भाई के जते गाना सब। और एकटा गाना हाल में भाई के रिलीज में, गेरनिया केहन कठोर भेला। बहुत हम की कहबै भाई के गाना सुनू, अहाँ सब जरूर सुनि रहल छियै, सब गोटे एकदम सुनि रहल छियै। कहैके हमरा बनबे नहि करै छै, हमर भाइके गाना सुनू, संदीप भाइके गाना सुनू। अहाँ सब ओहिना हमर भाइके खूब प्यार दऽ रहल छियै, बहुत मोन हमरो गदगद अछि जे हमर भाइ बहुत मेहनत करै छलथि, हमर संदीप भाइ, आओर आइ ओहि मुकाम तक पहुँचल। हमहूँ प्रयास करै छी कि संदीप भाइके जेना निकलथि, हमरो सबके हमरो पर अहाँ सब ओहि पोजिशन बना दियौ, हमरो ओतऽ तक अहाँ सब लऽ कऽ चलू। बहुत मेहनत केलथि बेचारा, बहुत मेहनत केलथि की। आओर जते गाना बाजैए बहुत खुश होइ छी सुनिके एकदम बिल्कुल अहाँसँ दिल लगा कऽ। ई तऽ एकदम बिल्कुल कोन एहन घर छै, कोन एहन बाजा छै, कोन एहन डी जे छै जे नहि बाजै छै। बहुत एकदम भाइके बाजै छनि गाना, बहुत बहुत बाजै छनि भाइके गाना की। बहुत सुन्दर राघव भाइ, thank you thank you thank you भाइ। तऽ ठीक छै मालिक, अहाँ सब ध्यान देबै, काल्हि खुना राइटर बी के सी ऑफिशियल पर आयत गाना, ठीक छै? बना दिला पगला, ठीक छै? अहाँ सब जरूर एहि गानाके अहाँ सब भाइ सब सुनबै, एहि गानाके शेयर करबै, एक एक शेयर अहाँ सबके जाहिके जरिए होइ, व्हाट्सएप होइ, फेसबुक, एहिपर अहाँ सब लिंक शेयर करबै ताकि हमरो किछु। आओर हमर जे भाइ छथि राजन प्रेमी, कनि इहो बेचारा पर की एगो दू गाना कनि सुना दियौ अपन कनि बढ़िआँ वाला की अखन, ठीक छै? अखन कोन गाना अहाँके अथी भेल हन? गे छौड़ी हमरा बना ले से। अच्छा हँ, कनि छै अथी वाला गीत छै, तैयो कोइ बात नहि, सुना दियौ हिनका सबके। गे तोरा देखिए के लागो है करेंट गे। क्या बात है। गे तोरा देखिए के लागो है करेंट गे, गे छौड़ी हमरा बना ले ह सब बैंड गे, गे छौड़ी एक बेरो दिल हमरो देन गे। तऽ बहुत नीक भाइ गाबै छथि आओर हम प्रयास करै छी जे हमर बौआ निकलै, बस हम निकली नहि निकली लेकिन प्रयास करै छी जे नहि, बहुत नीक गाबै छथि, कनिगो बौआ छथि, बहुत बढ़िआँ गाबै छथि। आओर देखियौ आओर गाना हिनकर रक्षाबंधनोके रहै की इहो गाना आओर भोला बाबा। बोला बोला बाबा सुनो ना हो भोले बाबा, ढारलिया तोरा दुआरिया, तोर ढारलिया तोरा दुआरिया, तोर बिनती सुनो ना हो भोले बाबा, ढारलिया तोरा दुआरिया, तोर यही बेर सावन में दिल लगाई दे, जल चढ़ैब तोरा पर, यही बेर सावन। तऽ ई सावनके गीत रहै, बहुत बढ़िआँ गाबै छथि बौआ की। आओर बस दियौ हमरो सबपर ध्यान। आओर अहाँ सब नैया छी, हम नैया छी, अहाँ सब खेबैया छियै की। अहाँ सब बिल्कुल प्रयास करबै आओर दऽ रहल छियै, एहन बात नहि छै, अहाँ सब रिस्पॉन्स दऽ रहल छी, प्यार दऽ रहल छी। जय हो, जय हो, जय हो शत्रुघ्न चौधरी जी। आओर ई भाइके गाना सुनब, राजन प्रेमी नाम हिनकर छनि, हिनकरो गाना सब आबैत रहै छनि कंचन रिकॉर्ड्स पर। आओर एगो नवका चैनल हमर खुजलैए, कंचन रिकॉर्ड्स आशापुर, ठीक छै? ओहो गीत ओहो चैनल पर अहाँ सब कनि ओहि चैनलके सब्सक्राइब कऽ लेबै, ठीक छै? आओर कनि गाना सब सुनबै। ऑडियो सुनाओ। फोटो एगो ऑडियो निकालै छियै, मालिकके पसन्द छै बहुत बढ़िआँ से जाय, जते टाइम लागै की ताकैके छै। आओर अहाँ सब कहियो भऽ गेलै भोजन पानी सब गोटेके? बहुत सुन्दर राघव भाई, बिल्कुल बिल्कुल धन्यवाद। हमर मालिकके एकटा गाना भेल एहिमे गाना रहै जे जाने तोर छोड़ के गेला हमरा, हम कोना करब, चलिए गेलही ना गे, चलिए गेलही ना गे सोना, चलिए गेलही ना, तू तऽ अपन दीवाना के छोड़ के चलिए गेलही ना, तू तऽ अपन दीवाना के छोड़ के चलिए गेलही, चलिए गेलही ना गे करे। चलिए गेलही ना। अक्सर प्यारमे धोखा मिलै छै तऽ दीवानाके आवाज मिलै छै, निकलै छनि आ चलिए गेलही ना गे सोना, चलिए गेलही ना, अपना पगला के तरपेलही, छोड़ के चलिए गेलही ना, अपना यार के तरपेलही, छोड़ के चलिए गेलही ना। तऽ बस प्यार पहिले रहै प्यार, सही बात छै। प्यार आब भऽ गेलै खिलौना की, आब इएह छै बढ़िआँसँ खेलू कूदू आ बस भऽ गेलै। मतलब अहाँके छी, के छी की ना। पिछले पहिले कहने रही जे प्यार अलग चीज छै, सबके सङ्गे प्यार होइ छै, लेकिन एगो जे प्यार छै अहाँके देखै छियै कि रियल छै, नजरके सामने देखलहुँ या बहुत आबिते रहै छै घटना की। हाँ प्यार नहीं रहो करे के तो प्यार किया गेला, प्यार नहीं रहो करे के तो प्यार किया गेला। देखियौ ना, हम एगो अहाँ सबके बता दी, बता बादमे हम नहि कहब ई बात अहाँ सबके, पक्का नहि हम कहब, नहि कहब, पुछबो करबै तैयो हम नहि कहब। चलू ई गाना सुनू, बतायब बादमे। प्यार नहीं रहो करे के तो प्यार किया गेला, प्यार नहीं रहो करे के तो प्यार किया गेला, दिल पर ही पागल बना के गेला, पागल बना के गेला। Kanchan recording studio, Asha school, tower Chowk, Darbhanga. छोड़ के गेलही जान जब से तू हमरा भूलेलही गे, छोड़ के गेलही जान जब से तू हमरा भूलेलही गे, के जानई गोबीर फोनबो नहीं केलही तू, ससुरा जब से गेलही गे। DJ good Madhubani, DJ good Madhubani, DJ good Madhubani. अखन हम सब सुनि रहल छी। आओर कहलहुँ शत्रुघ्न मालिक जी, कनि भैयाके फोन करू हुनका, विकेश जीके, विकेश जी भाइके कनि फोन करू, कहियौन जे कनि लाइवमे आबैके लेल की प्लीज रिक्वेस्ट है अहाँसँ, कनि करियौ हुनका फोन की। आशा स्कूल, टावर चौक, दरभंगा। छोड़ के गेलही जान जब से तू हमरा भूलेलही गे, छोड़ के गेलही जान ससुरा जब से लगी के। DJ good Madhubani, DJ good Madhubani, DJ good Madhubani. अखन अहाँ सब सुनि से लगी के। Kanchan recording studio, Ashapur tower Chowk, Darbhanga. ससुरा में जाई के सैया जी के से जिया तो चलही के। ससुरा में जाई के सैया जी के से जिया तो चलही के। जानू एगो बेर होनबो ने के लगी ससुरबा जब से आओर प्रयास कऽ रहल छी एकर टू जे छै ने अहाँके फोनवो नहि केली टू एकर बहुत जल्दी रिलीज हैत। बिल्कुल प्रयास कऽ रहल छी जे अहाँ सबके टूमे किछु अलगे अहाँके कम्पोजिशन रहतै, ठीक छै, बिल्कुल अलग रहतै। जानू एगो बेर होनबो ने के लगी ससुरबा जब से लगी के। DJ good Madhubani, DJ good Madhubani, DJ good Madhubani. Presented by Kanchan recording studio. जानू एगो बेर DJ good Madhubani, DJ good Madhubani. अच्छा रुकू, अहाँ नहि केलियै फोनो, हम करै छी हुनका फोन, ठीक छै, लेकिन लाइव हमर कटि जेतै यौ शत्रुघ्न भाइ, लाइट हमर लाइव कटि जेतै, बुझलियै? कनि फोन करि दियौ हुनका बी के सी जीके, कनि लाइवमे कनि करियौ मालिक। करै छी अहाँ बताउ हँ या नहि, तऽ हम करबनि फेर। की कोनो बात नहि रहै, कोनो बात रहै, कोनो बात नहि रहै, लेकिन कोनो बात रहै, तैँ हम कहि रहल छी मालिक, कनि फोन करि दियै सर। हाँ अंकल जी, आ presented by Kanchan recording studio, Ashapur tower Chowk, Darbhanga. Writer विदेशी राघव के पर दुख लगी के। राइटर विदेशी हरीश चंद्र के पर दुख लगी के। जानू एगो बेर होनबो के लगी ससुरबा जब से लगी के। जानू एगो बेर होनबो के लगी ससुरबा जब से। तऽ चलू आब हम विराम लेब। की नहि मिललै हेतै यौ? अंकल जी, अच्छा जी। दिल तोड़ल हिरनिया पागल को बेसरे हमरा दुनिया। दिल तोड़ल हिरनिया, दिल तोड़ल हिरनिया। केना हटै छै ई तऽ? हाँ बिल्कुल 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 जी शुरू हाँ बिल्कुल बिल्कुल देखियौ माली गाना ताहिके बाद हम आइ आइ अहाँ सबके किछु प्रोग्राममे हम केना गाबै छियै केना मस्ती करबै छियै हम अहाँ सबके जँ जुड़ल रहबै तऽ हम आइ अहाँ सबके देखायब एतै देखायब बैठेके मतलब केना हम झुमै छियै आ केना एक्टिंग करै छियै हम कहने रही पिछला बेर की प्यार नहीं रहो करे के तो प्यार किया गेला प्यार नहीं रहो करे के तो प्यार किया गेला पर पागल बना के गेला पागल बना के गेला Kanchan recording studio Ashapur tower Chowk Darbhanga छोड़ के गेल जान जब से तू हमरा भूल गे छोड़ के गेल जान जब से तू हमरा भूल गे जान गोबीर बोन के लगी ससुर जब से लगी गे। DJ Guddu Madhubani, DJ Guddu Madhubani, DJ Guddu Madhubani. हँ हँ जुड़ल छथि हमर विकेशी भाईजी अहीँके लेल खास कऽ बनेलहुँ बजेलहुँ यऽ गाना। अखन अहाँ सब सुनि रहल छी उड़वा से लगी। Presented by Kanchan recording studio Ashapur tower Chowk Darbhanga. Writer विदेशी राघव के पर दुख लगी के राइटर विदेशी हरीश जगले पर दुख लगी के जानो गोबे हम के लगी सुबह जब से लगी के जानो गोबे हम के लगी सुबह जब से। एहि सॉन्गके वीडियोमे M K C and V K C modding करत बड़ जल्दी। बिल्कुल बिल्कुल हँ बिल्कुल हमर मालिक साहेब हमर सर हमर की कहू कहिते रहै छी बराबर जतबे कम प्रमोद कुमार अच्छा यूट्यूब हूँ हूँ एकरा देखऽ देखऽ केना बोल कनि 5 मिनट कनि प्रोग्राम सबमे जे करै छियै ने कि तऽ हिनका सबके कनि की रामू हूँ मलंगिया रमन। हाँ हाँ रमन जी, की हाल छै? कैसे हैं? बहुत बढ़िया। हाँ, एते नहि कहियो उम्र कऽ लिअ, दिक्कत होइ छै, लेकिन हेतै किया एतऽ। हूँ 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 हूँ। Hello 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 भैया, कनि वॉल्यूम बढ़ाबो। Hello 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 जी, hello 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 uncle ji. Hello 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 जी, हेलो हेलो। बहुत दिन बाद लाइव खान सर जी के बहुत दिन बाद है सर लाइव तऽ परसू आयल रही तऽ अहाँ सब किछु डिमांड करी हम बिल्कुल सुनायब के हेलो अहाँ सँ दिल जे लगा कऽ बड़ी भूल भऽ गेलैए सुनै छियै एहन कठोर किया भेलो हे कोन कसूर भऽ गेलैए अहाँ नहि बाजि रहल छियै कोनो बात लागैए छै हमरा बता दिअ एहि सब जेना गीत भऽ गेलै अहाँके स्टेज पर गीत भऽ गेलै सब गीत के एगो पगली के हर एगो पगली के भैया बहुत दर्द गाना छै कि एगो पगली के हर एगो पगली के एगो पगली के एगो पगली के भैया कनि वॉल्यूम बढ़ाओ न बड़ा कम छै बेसी एगो पगली के एगो पगली के एगो पगली के पगला कानै छै अहाँ सब कते गोटे सुनै छियै सब गोटे कनि मस्तीमे एगो पगली के पगला कानै छै आ बात तैयो नहि कनिको मानै छै एगो पगली के पगला कानै छै आ बात तैयो नहि कनिको मानै छै हौ आपसमे चलि रहल यऽ अच्छा ई गीत के एहि गीत के स्टेज पर आगे दरा भंगा आगे दरा भंगा दरा भंगा दरा भंगा दरा भंगा दरा भंगा गई गोर की तोरे कहै छियो आगे दरा भंगा के छोड़ा से छोड़ा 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 गए हमर सुन तऽ नहि होइ छै स्टेज पर आगे दरा भंगा के छोड़ा सोचै छै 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 की करे मधुबनी जाइ छै गे की करे मधुबनी जाइ छै की करे मधुबनी जाइ छै गे की करे की करे की करे मधुबनी जाइ छै क्या बात बिल्कुल अहाँ सब कहलहुँ ने प्रोग्राममे एकदम फुल इन्जॉय दै छियै अपना भरि जतेक हम प्रयास करै छी बिल्कुल फुल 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 इन्जॉय बुझलियै बिल्कुल फुल इन्जॉय एकदम देखने हेबै अहाँ सब हालेमे हमर दीदी गाँवमे प्रोग्राम भेलै एकदम मस्तीमे सब गोटे खूब झुमलखिन की एम के सी के हाल बेहाल छै एकटा गाना छै भोजपुरी में हेलो अरे दिल ना लगई हो क्या बात है अरे दिल ना लगई हो फेरो जानी आई हो हम जा जा जाए जान भूला जाए हो अब जा जा जाए जान भूला जाए हो अब जा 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 जाए जान भूला जाए हो ई सब स्टेज पर अलग एक्टिंग में गायल जाइ छै हाँ, हाँ। बिल्कुल एकदम गर्दा प्रोग्राम thank you सर एकदम आबै छियै अपनो गाम एबै की आओर जेना देखियौ गीत सब अहाँके सुनलहुँ पगलीके पगला स्टाइल किछु मतलब गाबैके जे कम्पोजिशन होइ छै स्टेजपर बिल्कुल अलग रहै छै ओ अपना आपपर डिपेंड करै छनि कोइ भी सिंगरके ठीक छै गर्दा प्रोग्राम की भेल यौ एम के सी जी बुझलियै जेना आओर गीतके डिमांड करू अहाँसभ जे केना राघव जी राघव भाइ केना मतलब कोन गीतके गेबै स्टेजपर तऽ अहाँसभ डिमांड कऽ सकै छी तऽ हम आओर किछु एहिबेर नया हम कऽ रहल छी बुझलियै स्टेजपर अपन गाबैके साथमे एक्टिंग करैके बुझलियै सर एकदम पगलावला भेष बनाके कि अहाँसभ कहियौ कोन गीतके हम अहाँके देखाबी सुनाबी जे केना हम स्टेजपर गाबै छियै बिल्कुल बैठेके अहाँके ओना तऽ खड़ा भऽ के करितहुँ ओहो हम देखा दैतहुँ लेकिन कोइ बात नहि छै ओ दोसर दिन हेतै कहू तऽ गर्दा thank U आओर भूलबै नहि अहाँ सब कहि रहल छी भूलबै नहि काल्हि 9:30 बजे राइटर बी के सी ऑफिशियल पर सुनबै बना देला पगला चलू अहाँ सब नहि फरमाइश करबै तऽ हम आब लागैए विराम लेबै की जो करू एगो दूगो फरमाइश जे एहि गीतके केना गेबै राघव भाइ राघव जी तऽ हम अहाँके देखायब एक्टिंग कऽ के देखायब ठीक छै बाद बाँकी आबै छी नेक्स्टमे love you thank you time कते भऽ गेलो टाइम 10:46। चल आब कामो करेके की नहि सुति रहबो जाएके एक दू दिन अपना बनेबै ने की आओर जे सब भाइ जुड़ल छथि हमर देखियौ बौआ लगभग इएह रहता स्टूडियो पर की फोन लागै कि नहि केहन आ एतऽ एहिके बारेमे बताउ जे हम केहन काम अहाँके हम अपना मोनसँ कहैके जे एतऽ केहन लागैए मतलब की हमरा तरफसँ कोनो कमी या किछु एहन नहि कहियौ नहि राघव भाईजी बहुत अच्छा है कन बहुत कोनो कमी नहि अपना भाईके तरह माने है कन बहुत ही अच्छा लगे है हम अहाँ यहाँ रहै छी की कते दिनसँ रहै छी अहाँ एतऽ ओना तऽ गाबै लए आबै छी ने कते दिनसँ बहुते दिनसँ 2-3 महीनासँ गाबै लए आबै छी। हँ तऽ बिल्कुल एकदम सुनलियै बौआ से ठीक छै तऽ हमरामे एहन नहि हुए कनि एहि दिनमे हम कनि प्रॉब्लममे छी हमर भाय सब जे जुड़ल छथि कहैत हेता राघव जी कनि ध्यान नहि दै छियै कनि टाइम नहि दै छियै हम किछु प्रॉब्लममे छी मालिक कनि दिन एहिसँ जूझब एहि प्रॉब्लमसँ बिल्कुल बाद बाँकी हम अहाँ सबके अहाँ आओर हमर बी के सी मालिक छियै अहाँ लाइनपर तऽ एकटा हम अहाँके एकदम गाना सुनबै छी अपन स्टाइलमे की अपन शैलीमे बेवफा गाना छियै तऽ कहियौ प्रिया सिंह। अच्छा प्रिया सिंह के छथिन? हौ जी बहुत बढ़िआँ। अखन हमरा भक्तिके माहौल आबि रहल छै तऽ हम ओहि समय हमर गीत छै भेल अपराध कोन हे महारानी हे भेल अपराध आओर अहाँ सब जो मैयाके चाहै छियै तऽ सब गोटे जे सब देख रहल छियै कनि सब गोटे जय माता दी लिख देबै मालिक। कनि जे सब माँके मानै छियै कनि जय माता दी लिख देबै सब गोटे जे सब देख रहल छियै कनि जय माता दी लिख देबै कि सब गोटे एकदम एक लाइन से जय माता दी लिख दियौ लाइवमे कि जो अपना माँ से प्रेम है मैयाके मानै छियै अहाँ सब तऽ कहै छै भेल अपराध कोन हे महारानी बेटा बिलैख रहलियै सुनू हे भवानी बेटा बिलैख रहलियै सुनू हे भवानी बेटा बिलैख रहलियै सुनू हे भवानी हे कहबै छी अहाँ हे कहबै छी अहाँ मैया जग कल्याणी बेटा बिल लिख रहलियै सुनू हे भवानी। लागैए लागैए अहाँ सबके अपना माँ से प्रेम नहि है की मालिक? केओ कमेंट नहि कऽ रहल छियै। कहलहुँ जय माता दी लिखैके लेल। आँय, अपना माय से नहि प्रेम करै छै ने? सब किछु मिल जात, मैं नहीं मिलत यो। हे सब किछु मिल जात, मैं नहीं मिलत यो। कहै छी सब भैया के, कान खोलि कऽ सुनू यो। चलू, कोई बात नहि छै। जय माता दी अहाँ सब नहि लिखू, ठीक छै? आओर ओना तऽ प्रोग्राम सब हेतै तऽ अहाँ सबके प्रोग्राम सब हेतै तऽ ओहिमे लाइव देखेबे करब, ठीक छै? आपका प्रोग्राम हिट रहता है, मैं सब वीडियो देखता हूँ। हमरा हिन्दी नहि आबै छै, सॉरी। हँ, ठीक छै सर। चलू, रातिओ बहुत भऽ गेल। की कहबै राघव भाइ, टाइम पास ओहिके लेल सॉरी जिनका लागैत हेतनि। राघव भाइ, फेर हम आबै छी लाइव, ठीक छै? आओर एकटा हमर आओर भजन एना छै। एकटा बेटा कहै छथिन, माँ, बहुत विपैतमे छियौ, लेकिन तोरा सिवा हमरा केओ नहि सुझाइए। तऽ कहै छथिन, घर उजड़ल टूटल सोरामे, घर उजड़ल टूटल सोरामे, बेटा मगन छौ मैं गे तोरा में गई तोरा में, बेटा मगन छौ मैं गे तोरा में गे तोरा में। चलो चलो, के साथ कनि कामो छै, बुझलियै? भाइके गाना सब छै, ठीक छै? आओर प्लस हमहूँ रिकॉर्डिंग करै छी हमरो। तऽ चलू, एहिके साथ हम जे गलती भेल होइ, हम क्षमा चाहै छी। बेर बेर कहब, अहाँ सब जरूर ध्यान देबै 9 बाजिके 30 मिनटमे, ठीक छै? राइटर बी के सी ऑफिशियल पर बहुत ब्रांड गाना आबि रहल यऽ, ठीक छै? आओर हम अहाँ सबके डिस्टर्ब केलहुँ, एहिके लेल आभारी छी। दुखी व्यक्त कऽ रहल छी। शायद लागि रहल यऽ अहाँ सबके कि कते भऽ गेलै टाइम? हो, 12 बाजिके 53 मिनट। कहबै, कोन अधरतियामे भैया आबै छह लाइव? की करियै भैया? आँय आँय, तऽ ओहिके लेल अहाँ सब सॉरी चाहै छी, ठीक छै? कोनो गलती होइ तऽ क्षमा करब भैया, ठीक छै अहाँ सबके? चलू, एहिके साथ बाय बाय, लव यू, जय मिथिला, जय मैथिली, ठीक छै? आपका प्रोग्राम अच्छा। चलू, ठीक छै। चलू, सब गोटे बढ़िआँ से रहब, सुस्त रहब, मस्त रहब, फुर्तीला रहब आओर एकदम चमकीला रहब, चमकैत रहब, ठीक छै? Good night, bye.